सकरी थाना क्षेत्र के ऐतिहासिक उग्रनाथ महादेव मंदिर में मंगलवार की मध्य रात्रि चोरों ने एक ऐसी घटना को अंजाम दिया जिसने आस्था और सुरक्षा दोनों पर सवाल खड़े कर दिए हैं। जानकारी के अनुसार घटना रात करीब 2 बजे से 3 बजे की है। सीसीटीवी कैमरे में 2 नकाबपोश चोर मंदिर परिसर में घूमते और पूरी तसल्ली से गर्भगृह में प्रवेश करते दिखे। चोरों ने अपने चेहरे को गमछे से ढक रखा था। उसने बड़ी सफाई से भगवान के शरीर पर सजे लाखों रुपए मूल्य के सोने और चांदी के आभूषणों पर हाथ साफ कर दिया है। बुधवार सुबह जब श्रद्धालु पूजा के लिए मंदिर पहुंचे तो बाबा के श्रृंगार को गायब देख सन्न रह गए। देखते ही देखते पूरे क्षेत्र में सनसनी मच गई और सैकड़ों की संख्या में ग्रामीण मंदिर परिसर में जमा होकर पुलिस के खिलाफ प्रदर्शन शुरू कर दिया। मामले की गंभीरता को देखते हुए सदर डीएसपी अमित कुमार और सदर एसडीओ चंदन झा भारी पुलिस बल के साथ मौके पर पहुंचे। ग्रामीणों की मांग पर अधिकारियों ने आश्वासन दिया कि 24 घंटे के भीतर चोरों को गिरफ्तार कर लिया जाएगा। जांच को पुख्ता करने के लिए प्रशासन के द्वारा डॉग स्क्वाड और एफएसएल की टीम को बुलाया गया है। ग्रामीणों ने मंदिर की सुरक्षा हेतु अस्थायी गार्ड तैनात करने की भी मांग की है। पुलिस फिलहाल फुटेज के आधार पर चोरों की तलाश में जुटी हुई है। हाथ में औजार छै, ओहि से तोड़ लगे, चक्कू ताला तोड़ लगे वही सब लगे। महादेव हे महादेव गोर लगल के वो से नहीं देखलक के महादेव की करै छै। बायाँ हाथे उतारे। गोर लगल के लऽ जाइ छियै बाबा। बायाँ हाथे सारा उतारे। ई 50 साल का आदमी है लेकिन हाँ, 150 ठीक है। चेहरा तऽ एजेड बुझा रहल। यही रहै खबी। औरो कुछ लगलै कतबा? हल्ला नहीं ने करी भाई। बक्सा सब उठेतै, अस्थिर रोग देखतै। ई तऽ पहिले कतऽ लऽ जाइ छै देखियौ ने। बाहर निकले बरंडा के सीन नहीं है। हँ। पहिने मंदिर में अंदर अंदर देख लियौ जे अंदर से की की लऽ गेलै। सब कैमरा के बाहर कर देते। ओ मुकुट लऽ गेलै आ बक्सा लऽ लै छै। नहीं, अभी कौन जरूरी है, नहीं करो। घुसल या एके गो। लड़का लड़का छै अथी। आ ओकरा ओहिमे तकै छै जे ओहिमे रखै देखै छियै कते। कोन से केहन धसल छै, टुकड़ा नहि। अच्छा, ओ चांदी वाला स्टैंड नहि एकरा देखे। देख रहल छै सरिया के कथी छै। की छियै, कम जासर नहि छै। देखियौ भैया, देखियौ। देखियौ, नाग देख भाई। लेलकै। नाग देख लेलकै ओहिमे। हँ, ओ स्टैंड के अपना मे देखै छै, अपना मे स्टैंड के देखलकै ये। नीक केना स्टैंड के मांजलहुँ नहि बा। हँ। खालिए रहि गेलै तऽ ठीक। सर लो। जय महादेव, स्टैंड बचि गेलै। स्टैंड 1.5 लाख, एखन 2 लाख से ऊपर के छै स्टैंड। स्टैंड ओकरा समझ में नहीं एलै। केकरा कहै स्टैंड? जे पर शिकार छै, 2 लाख से ऊपर के छै। चांदी के स्टैंड है। चांदी के स्टैंड छै, हँ। अरे ओहिमे रिंग नहि रहै छै लोहा के, पहिले छलै से चांदी के ही। आब चांदी के छै ओ। कहियो ने स्टील के चीज सब गामो घर में नहीं बात। हँ, सेहो बात छै। ई लगै छै ओकरो तऽ संग लागल हेतै। अखनो तक देखते छै गौर से। अरे हे महादेव, हे महादेव। देखै छै आखिर छियै। ओरिजिनल चोर छै। आस्था दै छै महादेव, चोरो के आस्था दै छै। तऽ की देखलियै ने कोइ तऽ गोर लागलक केहन जे हमरा करऽ ना चोरी। आ देखै छै एकदम पूरा एकदम। आस्था की एते कपार सार सब देख। गौर से देख रहल छी। देखियौ। साला कते स्थिर से कर रहले हो। देखै छै गौर से गुलका गुलका के छै कथी जे ओ छियै कथी गोला लाल छै चीज सब है ना। एक गोटा गेट पर ठाढ़ है। आ बक्सा उठा रहल छै। हे, हे, देखियौ। हाँ, लगे उ जे बाहर में है से हमरा लगे हथियार लऽ के चलतै। देखै छै कते अस्थिर से निकलै छै, खड़बड़ाइ नहि। एगो और बक्सा लऽ जेतै ना। हँ, ओ ओकरा खोलि कऽ देखतै। ओकरो चेक करतै। ओकरो खोलि हँ, ओहो मुकुट से निकालतै। असगरे नहि कहै ने दू आदमी है ना, 4 5 10 आदमी के। चारि पाँच आदमी। सामान अपनो संतोष नहि भेलै, नीचा सब ताकै छै, नीचो सब लोटा सब नहि। आब ओ चेक करतै। रहिते की सबटा देखियौ सबटा लगेने छै। सार कते आराम से खोले। हाँ हाँ अच्छा मुची दबने है। हूँ हूँ। गमछा मोबाइल एगो मोबाइल एगो गुरु देखियौ मुकुट निकालक है। मुकुट निकालक भगवान। भगवान भगवान। करिए यौ। पहला देखल बिल्कुल प्रेम से गेलिए, पहले बोर लगल के महादेव के। हाँ ए कुछ करै ओ छी। स्टैंड नहि उठेलक, देखियौ स्टैंड नहि चिन्हलक। स्टैंड के नहि चिन्हलकै, गौर से देखल के सपना मे देखलकै या अरे बे ओकरा कहै छै कोन आदमी। इशारा कर रहल हँ, छै? कहै छै आदमी छै कुछो। कैमरा में कैमरा के कैमरा पर नहि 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 ए बरंडा पर के गेट पर ठाढ़ छै। बरंडा पर आदमी बस कैमरे पर हाय करे तकरा करै छै। हाय करे हाय करे है, कोई करे किछु है। नहि छौ उम्हर कैमरा तेमरा नहि।